हेलो आ नमस्कार। हमर नाम है श्रुति। हमर चैनलमे अहाँ सबके स्वागत है। अगर अहाँ हमरा पहिल दिन देख रहल छी तऽ हम अहाँके बता दी, हम एकटा ह्यूमन रिसोर्स प्रोफेशनल छी, सिंगापुरमे काज करै छी आर करियर, फूड आ हेल्थ पर वीडियोज बनाबै छी। तऽ अगर अहाँके एहि सब टॉपिक्समे सँ कोनोमे इंटरेस्ट है, तऽ हमर चैनलके जरूर सब्सक्राइब करू। तऽ पिछला कॉमर्स वाला वीडियोमे हमसब डिस्कस केने छलियै कि कॉमर्सके विद्यार्थी सब लए बिना मैथ्सके कोन कोन करियर अपॉर्चुनिटीज छै, कोन कोन स्ट्रीम ऑफ स्टडीज ओ सब लऽ सकै छथिन। एहि वीडियोमे हमसब एक्चुअली डिस्कस करबै कि कॉमर्सके जे विद्यार्थी छथिन, जे सब मैथ्स लेने छथिन, हुनका सब लेल कोन अपॉर्चुनिटीज छै, जे एखन बहुत डिमांडमे छै, बहुत हॉट छै मार्केटमे। तऽ चलू, ई वीडियो स्टार्ट करै छी। पहिल कोर्स जे पर हमसब बात करबै, से छै ऑन्टरप्रेन्योरशिपके। प्रधानमंत्री जी जे हमरा सबके कहै छथिन आत्मनिर्भर भारत, तऽ ई कोर्स ओहिके ओहि विजनके एकदम अलाइन छै। तऽ देखियौ, ई कोर्स हम सबसँ पहिले एहि लए सजेस्ट कऽ रहल छी। आ हमरा बुझाइए जेनाकि जे लोक सबके नंबर्स पर कनि ज्यादा ग्रिप रहै छै, जे लोक सबके मैथ्समे कनि इंटरेस्ट रहै छै, हुनका सबके बिजनेस एक्यूमेंट आर सक्सेसके जे परसेंटेज रहै छै, कनि बढ़ि जाइ छै दोसर लोकके कम्पैरिजनमे। तऽ ई हमर अपन एगो पर्सनल ऑब्जर्वेशन है। तऽ हमरा बुझाइए कि ऑन्टरप्रेन्योरशिप एकटा बहुत बढ़िआँ ऑप्शन छै। कॉलेजेस अगर हम कहू, तऽ अहाँसब ईडीआई अहमदाबादमे देख सकै छी, अहाँसब नरसी मुंजीमे देख सकै छी, अहाँसब शिवनादर यूनिवर्सिटीमे देख सकै छी। एस पी जैन एकटा शॉर्ट टर्म कोर्स कराबै छै 3 महीनाके, अहाँ से सब देख सकै छी। अगर अहाँके 3ओ महीनाके समय नहि यऽ, अगर अहाँके अहूसँ कम समय, तऽ अहाँ ईडीआई अहमदाबादके एक्चुअली एकटा समर कैम्प होइ छै 10 दिनके, से अटेंड कऽ सकै छी। तऽ ओहूमे अहाँके एक्चुअली नॉर्मल टॉपिक्सके टच कयल जायत, तऽ अहाँके किछु आइडिया तऽ जरूर भऽ जायत। देखियौ, दोसर ऑप्शन एक्चुअली फाइनेंसमे छै। अहाँ अगर कोर फाइनेंसवला ऑप्शंस एक्सप्लोर करै छियै, तऽ अगर अहाँ ई पढ़ाइ करै छियै, तऽ अहाँके एक्चुअली बहुत डिफरेंट तरीकाके लाइन्समे एक्सपोजर भऽ जायत। जेनाकि अहाँ पोर्टफोलियो मैनेजमेंटमे देख सकै छी, अहाँ एक्चुअली म्यूचुअल फंड्स आ स्टॉक मार्केटमे देख सकै छी, अहाँ एक्चुअली बैंकिंगमे काज कऽ सकै छी। आर डेफिनेटली जे IT companies होइ छै, बिग फोर फर्म्स रहै छै, से तऽ फाइनेंस कोर फाइनेंस इंडिविजुअलके हायर करबे करै छै। इंटरनेशनल फाइनेंसमे काज कऽ सकै छी। अहूमे बहुत ज्यादा ऑप्शंस छै। तऽ नेक्स्ट ऑप्शन जे छै, से मैनेजमेंटमे छै। तऽ जखन अहाँ मैथ्स ऑप्शन चूज केलहुँ हँ, तऽ अहाँ actually bachelors in business management कऽ सकै छी, बैचलर्स इन फाइनेंस मैनेजमेंट कऽ सकै छी, बैचलर्स इन बिजनेस इकोनॉमिक्स कऽ सकै छी। ओहोमे नंबर्सके बहुत डीलिंग होइ छै आ एगो बढ़िआँ करियर ऑप्शन सेहो छै। तऽ देखियौ, नेक्स्ट टॉपिक छै एक्चुरियल साइंसके। आ ई एहन एगो सब्जेक्ट छै, जाहिके बारेमे लोक अखन बहुत ज्यादा नहि जनै छथिन। ऑप्शंसके बारेमे सेहो लोक बहुत नहि जनै छथिन, एहि लए कि अखन ई नया चालू भेलैए। आ एहि रीजनसँ एहिमे बहुत डिमांड सेहो हुअवला छै। तऽ अगर अहाँ कंसिडर कऽ रहल छी कि कोन अहाँ कोर्स करबै, तऽ अहाँ एक्चुरियल साइंसके कोर्स जरूर करू, बशर्ते कि अहाँके मैथ्स बहुत बढ़िआँ होइ। एहिमे मैथ्सके बहुत बहुत काज अबै छै। तऽ एहिमे होइ की छै? देखियौ, एहिमे अहाँ कोनो चीजके रिस्क आर प्रोबेबिलिटीके अहाँ एक्चुअली कैलकुलेट करै छियै। तऽ देखियौ, ई ऑप्शन जे छै, अहाँके हर कोनो इंश्योरेंस कंपनीमे एहिके जॉब जरूर भेटत। होइ ई छै जे देखियौ, मेडिकल साइंस आगू बढ़ि रहल छै, तऽ लोकके बीमारी सब सेहो नया तरीकाके भेनाइ चालू भऽ गेलैए। तऽ होइ की छै जे इंश्योरेंस कंपनी सब जे कवर करै छै, तऽ ओसब एकटा बेसिस पर कवर करै छै कि कोन डिजीजके कते कवर केलासँ ओकरा सबके नुकसान नहि हेतै आ ओहि डिजीजके हुअके प्रोबेबिलिटी की छै नॉर्मल आदमी सबमे। ओहि हिसाबसँ ओसब ओहि प्लानके प्रीमियम तय करै छै। तऽ एक तरीकासँ समझि सकै छी कि ई जे एक्चुरियल साइंस छै, ताहिके डेटा पर बेस भऽ कऽ पूरा इंश्योरेंस इंडस्ट्री अखन टिकल छै। तऽ ई एकटा बहुत बहुत बडिंग करियर ऑप्शन है। अहाँ सब जरूर कंसिडर करू। एक्चुरियल साइंसके बारेमे अहाँ सबके पता छलै कि नहि, ई हमरा कमेंट सेक्शनमे लिख कऽ बताउ। आ अगर अहाँ एहि पर एगो डिटेल वीडियो चाहै छी, सेहो हमरा बताउ। तऽ जे नेक्स्ट ऑप्शन छै, से इकोनॉमिक्स आ स्टैटिस्टिक्समे छै। अगर अहाँ इंडिविजुअली सेहो देखै छियै, तऽ इकोनॉमिक्स आ स्टैटिस्टिक्समे बहुत ज्यादा डिमांड छै। बहुत लोग इकोनॉमिक्स लऽ कऽ आरबीआईमे सेहो काज करै छथिन। बिग फोर फर्म्स जे छै, केपीएमजी, डिलॉइट, अर्न्स्ट एंड यंग, एहिमे सेहो काज करै छथिन। स्टैटिस्टिक्स अगर अहाँ लेने छी, तऽ अहाँके सेहो बहुत बढ़िआँ डिमांड अइ। डेटा एनालिटिक्समे सब बड़का कंपनी डेटा एनालिस्टके हायर करै छथिन अपन डेटा एनालाइज करऽ लए। आ हुनकर सबके प्रेफरेंस हमेशा रहै छै जे अगर केओ इकोनॉमिक्स आ स्टैट्स लेने होय, तऽ ई बहुत बढ़िआँ कॉम्बिनेशन रहै छै। तऽ देखियौ, ई तऽ किछु एक ऑप्शंस भऽ गेल कॉमर्स विथ मैथ्सके। लेकिन बहुत एहनो लोक हेथिन जे कॉमर्स पढ़ि रहल छथिन, लेकिन हुनका सबके आब समझमे आबि रहल छै जे कॉमर्स शायद हुनका लए एगो बढ़िआँ ऑल्टरनेटिव नहि छै या ओसब आगू परस्यू नहि करऽ चाहै छथिन। तऽ की हुनका लए सब किछु खतम भऽ गेलैए? एकदम नहि। हिम्मत नहि हारू। आरो बहुत अपॉर्चुनिटीज छै, जाहिमे अहाँ कोनो स्ट्रीमसँ अप्लाई कऽ सकै छी। जेनाकि अगर अहाँके ह्यूमन रिसोर्स, जे हम काज कऽ रहल छी, ताहिमे अगर अहाँके इंटरेस्ट अइ, तऽ अहाँ एकटा मैनेजमेंट करू ह्यूमन रिसोर्स पर। ओहिमे कॉमर्स केओ, इनफैक्ट केओ ओहिके लेल अप्लाई कऽ सकैए। तऽ अहाँ ओ देख सकै छी एकटा ऑप्शन। फेर अगर अहाँके एडवर्टीजमेंटमे जाइके, अगर अहाँके कम्युनिकेशन ग्राफिक्स बढ़िआँ, तऽ अहाँ ओहो देख सकै छी एकटा ऑप्शन। इंग्लिश कम्युनिकेशन बहुत बढ़िआँ, तऽ अहाँ जर्नलिज्म सेहो देख सकै छी। अहाँ क्राफ्ट डिजाइनिंग देख सकै छी, या फिर कोनो तरीकाके इंटीरियर डिजाइनिंग देख सकै छी, फैशन डिजाइनिंग देख सकै छी। इहो सब एकटा ऑप्शंस छै। की अहाँ साइकोलॉजी कऽ सकै छी? हँ, जरूर कऽ सकै छी। साइकोलॉजीमे सेहो अहाँ पढ़ाइ कऽ सकै छी। तऽ बस ई वीडियो आब समाप्त करै छी, लेकिन जाइसँ पहिले हम बस एतबे अहाँ सबके कहऽ चाहब जे देखियौ, समय बदलि गेलैए। आब 20 साल पहिलेवला बात नहि रहि गेलै जे अहाँ कॉमर्स लऽ कऽ किछु बस सी ए, सी एस ए बनि सकै छी या फेर सिविल सर्विसेजके एग्जाम दऽ सकै छी। एहन एकदम नहि छै। अपॉर्चुनिटीज बहुत ज्यादा बढ़ि गेलैए। कम्पनी सब नया नया रोल हर किछु सालमे इंट्रोड्यूस कऽ रहल छै। तऽ हम ई कहब जे बस अहाँके हिम्मत नहि हारऽके, डटल रहऽके, आगाँ बढ़ैत रहू, तऽ मंजिल जरूर भेट जायत अहाँ सबके। अगर अहाँ सबके हमर काज पसन्द आबि रहल है, तऽ हमर चैनलके लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करू। बेल आइकन जे छै, तकरा दबाउ, ताकि हमर नया वीडियोके नोटिफिकेशन अहाँ सबके भेट जाय। आर केओ अगर एहन छथिन जिनका अहाँके बुझाइए कि हमर वीडियोसँ फायदा हेतै, तऽ हुनका हमर चैनल पर जरूर जोड़ू। अगर अहाँ सब हमरासँ हमर फेसबुक आओर इंस्टाग्राम पर जुड़ऽ चाहै छी, तऽ ओहिके लिंक हमर डिस्क्रिप्शन बॉक्समे देल रहत। आब अहाँ सबसँ भेंट हैत अगला वीडियोमे। नमस्कार।